जय मसीह आ प्रणाम सम्पूर्ण गोटे में। आइ हम फेर से अहाँ सबक बीच में एकटा कथा लऽ कऽ आयल छी जे पवित्र बाइबल से लेल गेल छै। ई कथा बाइबल के उत्पत्ति 6 आ 8 अध्याय से 6 से लऽ कऽ 8 अध्याय तक अछि। एहिसँ पहिने कथा में पहिने कथा में अपना सब देखने रही कि परमेश्वर संसार के आ मनुष्य के केना कऽ बनौने छथि आ एहि संसार में पाप केना कऽ प्रवेश करैत अछि। आइ के जे ई कथा है अपना सब आइ देखबै कि परमेश्वर संसार में जल प्रलय केना के लेने छै, या एना के बुझबै तऽ संसारक सबसँ पहिलका जल प्रलय केना के आयल छलै। आउ तऽ अपना सब आइ के ई वचन देखे छी। बाइबल उत्पत्ति 6 से 8 अध्याय तक में छै ये। तऽ आउ अपना सब आइ के ई कथा शुरू करै छी। बहुत समय के बाद संसार में बहुतेक लोक सब रहैत छला। ओ सब बहुत दुष्ट आ उपद्रवी भऽ गेल छला। अतेक खराब भऽ गेल छल जे परमेश्वर एकटा बड़की बाढ़ि सँ यही संसारक नष्ट करबाक लेल निर्णय कयलनि। मुदा परमेश्वर नूह सँ प्रसन्न छला। नूह जे एकटा परमेश्वर के आज्ञा में चले वाला और धार्मिक व्यक्ति छला, जेकरा परमेश्वर बहुते प्रेम और ओकरा सँ बहुते प्रसन्न छला। ओ दुष्ट मनुष्य के मध्य रहे वाला एक धर्मी व्यक्ति छला। परमेश्वर नूह के कहलिन जे ओ एकटा विशाल बाढ़ि लाबै वाला छथि। एहि लेल ओ नूह सँ एकटा बड़का नाव बनबाक लेल कहलिन। परमेश्वर नूह सँ लगभग 140 मीटर लम्बा, 23 मीटर चौड़ा आ 13.5 मीटर ऊंचा नाव बनाबैक लेल कहलिन। नूह के ओकरा लकड़ी सँ बनाबैक छल आ ओहि में 3 महल, बहुतेक कोठरी, एकटा छत आ एकटा खिड़की बनाबैक छलनि। ओ नाव नूह, हुनक परिवार आ भूमिक हरेक प्रकारक जनावर सबके ओहि बाढ़ि सँ सुरक्षित राखत। नूह परमेश्वरक बात मानलनि और ओ आ हुनका बेटा सब ओहने नाव बनौलक जेहन परमेश्वर कहने रहथि, किएक तऽ ओ नाव बहुत बड़का छल। एहि कारण सँ ओकरा बनाबय में बहुत बरिस लागल। नूह लोक सबके आबय लागि बाढ़िक विषय में चेतावनी देलिन आ ओकरा सबके परमेश्वर दिशा वापस घुरबाक लेल कहलिन। मुदा ओ सब हुनका पर विश्वास नहि कयलनि। परमेश्वर नूह आ हुनका परिवारक अपन लेल आ जनावरक लेल पर्याप्त भोजन जमा करबाक लेल आदेश सेहो देलिन। परमेश्वर नूह आ हुनक परिवार अपने लेल आ जनावरक लेल पर्याप्त भोजन जमा करबाक लेल आदेश सेहो देलिन। जँ सब किछु तैयार भऽ गेल छल तऽ परमेश्वर नूह सँ कहलिन जे ई समय हुनक आ हुनकर पत्नी के, हुनक 3 पुत्र आ 3 पुतहुआ सभक कुल मिला कऽ 8 गोटे के नाव में जायबाक छलनि। परमेश्वर सब जनावर आ चिड़ैया के मर्दाना आ मोगियानी के नूहक लग में पठा देलनि जे ओ सब नाव में जा सकै आ बाढ़िक दरमियान सुरक्षित रहैत। परमेश्वर एहन हरेक प्रकारक जनावर 7टा मर्दाना आ 7टा मोगियानी पठौलनि जे बलि चढ़ाबैक लेल उपयोग होइब सकै। जखन ओ सब नाव में पहुँच गेल तऽ परमेश्वर स्वयं नावक दुहारि के बंद कऽ देलनि। जब दुआरि परमेश्वर बंद कऽ देलनि तखन वर्षा भेनाइ शुरू भेल आ वर्षा होइत गेल होइत गेल। अनवरत 40 दिन आ 40 राति पानि पड़ैत गेल। सारा संसार सब किछु एतेक धरि जे ऊँच पर ऊँचगर सँ ऊँचगर पहाड़ सेहो पानि में डूबि गेल। सुखल भूमि में जतेक छल रहे वाला हरेक वस्तु मरि गेल। ओ सब जे नाव में छल सबके छोड़ि कऽ, जे सब नाव में रहै हुनका सबके छोड़ि कऽ जमीन में जतेक रहै से सब किछो मरि गेल आ नाव पानिक ऊपर छताइत हेलैत रहल आ ओहि नाव में रहै वाला सब किछो डूबै सँ सुरक्षित रखलक। 40 दिन आ 40 राति के बाद जब वर्षा रुकल, रुकला के बादो में भी वर्षा रुकला के बाद में 5 मास धरि ओ नाव पानी पर छताइत रहल आ ओहि समय के दरमियान पानी कम होबे लागल। तखन एक दिन ओ नाव के एकटा पहाड़ पर जाकऽ अटकि गेल, मुदा संसार अखनो पानी सँ झाँपल छल। 3 महीनाक बाद पहाड़ सभक चोटी देखाई देबऽ लागल। फेर आओर 40 दिनक बाद नूह एकटा कौआ के देखबाक लेल बाहर पठौलक जे पानि सूखि गेल। ओ कौआ सुखल भूमि खोज एम्हर ओम्हर उड़ैत रहि गेल, मुदा ओकरा एहन कोनो स्थान नहि भेटल। फेर किछु दिन बाद नुहा एकटा परबा के बाहर पठौलक, मुदा ओकरा सेहो कोनो सूखा भूमि नहि भेटल सँ ओ नूह लग आबि गेल। एक सप्ताहक पश्चात ओ ओहि परबा के फेर सँ पठौलक आ ओ अपन लोल मे जैतूनक डंटी लऽ कऽ वापस घुरल। पानि के स्तर कम होइत जा रहल छल आ पौधा फेर सँ उगनाइ शुरू होबऽ लागल छल। नूह एक सप्ताह आओर प्रतीक्षा कयलनि आ तेसर बेर ओहि परबा के बाहर पठौलक। एहि बेर ओकरा ठहरऽ लेल स्थान मिल गेल आ ओ घुरि कऽ नहि आयल। पानि सूखि रहल छल। 2 मासक बाद परमेश्वर नूह सँ कहलखिन, तो आ तोहर परिवार आ समस्त जनावर सहित नाव सँ निकलि जा। बहुतेक सारा संतान आ पोता परपोता उत्पन्न कर आ पृथ्वी के भरि दह। अतः नूह आ हुनका परिवार सब गोटे नाव सँ बहरायल। नूह के नाव सँ बहरायलक बाद ओ एकटा वेदी बनौलक आ बलिक लेल उपयोग कयल जायवला सब प्रकारक जनावर मे सँ किछु के लऽ कऽ बलि चढ़ौलक। परमेश्वर ओहि बलि सँ प्रसन्न भेला आ नूह आ हुनक परिवार के आशीष देलखिन। परमेश्वर कहलखिन, हम प्रतिज्ञा करैत छी जे मनुष्य द्वारा कयल जायवला दुष्कर्म कारण हम कहियो भूमि के श्राप नहि देब आ बाढ़ि द्वारा संसारक नष्ट नहि करब। मुदा मनुष्य अपन बाल्यकाले सँ पापी अछि। फेर परमेश्वर अपन वाचा के चिन्ह रूप में प्रथम मेघ धनुष बनौलनि। जखन कहियो आकाश में मेघ धनुष देखाइत अछि, परमेश्वर स्मरण करैत छी जे ओ की वाचा कहने रहथि आ ओहिना हुनकर लेल लोक सेहो स्मरण करथिन। परमेश्वर जे अपना सब देखै छियै आकाश में जे इंद्रधनुष जिका जे बनि जाइत रहै छै, परमेश्वर एहिमे प्रतिज्ञा कयने छथि कि आब फेरसँ ओहन जल प्रलय नहि लाबै जे प्रलय एहिसँ पहिने लैने छलाह। जे 40 दिन और 40 राति जे बाढ़ि पानि पड़ा कऽ जे बाढ़ि आयल छल, तऽ बहुत दिन में सुख। आ परमेश्वर प्रतिज्ञा कयने छथि कि हम आब फेरसँ एहि संसारके पानिसँ नष्ट नहि करबै। ताहिके चिन्ह कथी देने छै परमेश्वर, जे अपना सब देखै छियै कि बहुत दिनसँ जब पानि पड़ऽ लगै छै तऽ एकटा अपना सबके आकाशमे इंद्रधनुष देखाइ छै। जी हाँ, उहे इंद्रधनुष छै जे मेघ धनुष छै, जे परमेश्वर वाचा कयने छै कि हम आब फेरसँ एतेक पानि नहि पड़ायब, ताहिके लेल हम ई चिन्ह दै छी। ताहि कारण अपना सबके ई चिन्ह देखाइ दै। आइ के ई कथा उत्पत्ति अध्याय 6 आ 8 सँ बाइबलक एकटा कथा छल। आइ के ई कथा एतै समाप्त होइत अछि। अहाँ सब गोटे सुनि कऽ साथ देली ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। फेर सँ दोसर कथा लऽ कऽ आयब, तब तक के लेल हमरा विदा दिअ। परमेश्वर अहाँ सबके आशीष दै और एहिना हमरा सुनि कऽ साथ दैत रहब और परमेश्वर के बारे में बुझैत रहब, से हम कहब अहाँ सबके। अहाँ सबके बुझि कऽ ई केहन लगैया अहाँ सब प्रतिक्रिया दिअ सकै छी और गाड़ी अहाँ सबके जे जानकारी है से देबेटा करत। तऽ अखन के लेल हमरा विदा दिअ। जय मसीह। परमेश्वर अहाँ सबके आशीष दे। आमेन। श्रोता सब, आइ के ई कथा अहाँ सबके केहन लागल? एहि कथा सँ अपना सुन बुझली कि परमेश्वर केना कऽ जल प्रलय के द्वारा पृथ्वी में रहल हरेक चीज के नाश केलकै, लेकिन परमेश्वर के द्वारा अनुग्रह पायल नोआ के परिवार सबके परमेश्वर केना कऽ जल प्रलय सँ बचेलकै और केना कऽ फिर से एकटा नया शुरुआत केलकै। तऽ परमेश्वर के बारे में अहाँ सब ई कथा सँ कथी बुझली? ई कथा अपना सन के जीवन केना कऽ परिवर्तन कऽ सकै है? अगर एहि कथा सँ सम्बन्धित कोनो भी किसिम के प्रश्न या जिज्ञासा अहाँ सबके मन में होय तऽ अहाँ सब हमरा सँ पूछि सकै छी। अगर ई कथा अहाँ सब यूट्यूब पर देख रहल छी तऽ अहाँ सब कमेंट कऽ के अवश्य अपन मन में लागल प्रश्न सब, जिज्ञासा सब बताबि सकै छी। या अगर अहाँ सब फेसबुक पर देख रहल छी तऽ कमेंट द्वारा होय या मैसेज द्वारा होय अहाँ सब अपन मन के जिज्ञासा आ प्रश्न सब हमरा सबसँ पूछि सकै छी। सकेसम्म हमसब जते सकब अहाँ सबके प्रश्नके उत्तर दिएके प्रयास करब। तऽ फिरसँ मिलै छी एकटा नया कथाके लऽ के दोसर हफ्ता। तब तकके लागि सभे कोइके जय मसीह, नमस्कार। परमेश्वर अहाँ सबके आशीष दे।